सकरीके छै, अर्थात सकरी चीनी मिलसँ एकटा अजगर साँप बाहर निकलि रहल छै, तकर वीडियो ई वायरल भऽ रहल छै। आओर बता दी जे चीनी मिलमे एक समय छलैए जतऽ आदमीके रोजगार चलैत रहै, अर्थात कतेको हजारो परिवारके जे छै से ओहिसँ भरण पोषण होइत रहै। नमस्कार, स्वागत कऽ रहल छी जागू मैथिलमे। बता दी जे एकटा वीडियो वायरल भऽ रहल छै एखन सोशल मीडिया परमे, जे बतायल जा रहल छै जे वीडियो सकरीके छै, अर्थात सकरी चीनी मिलसँ एकटा अजगर साँप बाहर निकलि रहल छै, तकर वीडियो ई वायरल भऽ रहल छै। आओर बता दी जे चीनी मिलमे एक समय छलैए जतऽ आदमीके रोजगार चलैत रहै, अर्थात कतेको हजारो परिवारके जे छै से ओहिसँ भरण पोषण होइत रहै, ओहि चीनी मिलसँ ओहि घरक चूल्हा जरैत रहै। आइ ताहिठमा जे छै से मौतक ताण्डव बाहर देखा रहल छै। आओर ई बाहर एहि दुआरे देखा रहल छै चूँकि जतेक भी नेता राजनेता सब छथि से सब एहि चीज परमे विशेष ध्यान नहि दऽ रहलखिन यऽ, ताहि कारणसँ ई चीज देखा रहल छै। एखन अहाँ सबके स्क्रीन पर देखाइत हैत जे अजगर एकटा, ध्यान देबै एहि शब्दके, एकटा अजगर साँप सकरी चीनी मिलसँ बाहरके रास्ता परमे घुमि रहल छै। आओर ई घुमि रहल छै सकरी चीनी मिलसँ जे बन्द पड़ल छै, कईक सालसँ जे बन्द पड़ल छै, ताहि बन्द पड़ल चीनी मिलसँ ई अजगर साँप बाहरके रास्तामे निकलि रहल छै। आओर बता दी जे ई अजगर साँप, हालाँकि एहि वीडियोके पुष्टि जागू मैथिल चैनल नहि कऽ रहल अइ, लेकिन एहि वीडियो ई वीडियो सोशल मीडिया पर एखन ट्रेंडिंगमे नंबर 1 परमे आबि रहल छै। सकरीके अजगर एहिपर मे राजनेता सबके जे छै से सकरी चीनी मिल या एहिसब जतेक भी बन्द पड़ल कल कारखाना छै तकरा चालू कयलासँ मिथिलाके जे रोजगारक क्षेत्र छै ताहिमे उन्नति होइतै, आओर मिथिलाके जतेक भी युवा सब बेरोजगार छथि हुनका सबके रोजगार भेटतै। लेकिन हालाँकि हुनका सबके राजनीतिके रोटी सेकैसँ मतलबे नहि रहतनि, तऽ एहि सब चीजपर मे ध्यान जेतनि कतऽ? आइ अजगर निकललैए, काल्हि आओर किछु निकलतै आओर कतेकोके जान जेतै, ताहि सबसँ हुनका सबके कोनो मतलब नहि छनि। ई स्पेशल रिपोर्ट सिर्फ अहाँ सबके देखबाक लेल, एहि वीडियोके अधिकसँ अधिक शेयर करू।